कते माछी लगी है। ई माछ केना मुँह बाबी है एहने आदमी नो सब मुँह बाबी तेल ते लिया तब ना। हाँ तोरा सबके हंडी में रखबो, तू सब जिंदे रही है, नहीं मरी है। एकरा सबके ई मर गेल है ई सब। ई त कतबे टाका नीचे मार के लाइल से नहीं जाए। हमर भाई से खाली एक बेटा के माछ लबे आइते त ठोठरी पकड़ के फेंक देबे कोसी में के। कहै छी बड़का बड़का मार के ला, बड़का बड़का कस्टमर अइते, गहिकी अइते। माछ लू माछ। माछ ई माछ केना दै छियै? ई माछ 1000 के। 1000 का? हाँ। ई? ई 1500 के। ई 500 के। 500 के? हाँ, ई 500 के एक नंबर माछ है, मरुआ के रोटी ने खाए वाला, चिबा चिबा के खाओ। ई केना कहली? ई बिना चिबाइए के खाए वाला है। अइने बड़ जोर काट रही है। अइने ई बड़ माछ नीक, ई माछ बड़ नीक है। नीक है? हाँ, बड़ नीक। तो 1000 रुपये किलो दाम दे। एहि के 1500 है। ए, आ जेहन आदमी छै, बड़का माछ खेतै। केहन आदमी छै नहि देखै छी रे। छोटका खेबै? हाँ। एक चुलकी उजाइल देबो तोरा। तू हम- दुनू टा कथी झगड़ा करे ला आइल है दुकान पर? माछ ले ले। ई माछ जेना मरल हो। हाँ। बड़का माछ हम नहि खाइ छी। या देखी मुँह बाबी ई 2000 के। अरे देखी, देखी, देखी। अरे वाह। जिंदा छौ। ई त तोले ने आइ मुँह बाबै छौ। हाँ, तऽ एहने है, हमरे नाहित सेम। ई 2000 के। आ सुन ना। हाँ, कह ना। ई कोन माछ हो, ई नहि लेबो। ई है रोहु माछ, तोहर बहू नहीं खेतो, नहीं लऽ जोई। ना, ई माछ हो काली। हाँ। हम खा के भेजबो तुरंत तैयारी। तो ई माछ नहीं लेना, ई उजरका उजरका लेना। हमर बहू छै गोर, माछ बनेबै भोरे भोर। हमर बहू छै गोर, अरे माछ बनेबै। ओकरो दा कुछ न कते होतै। ओ पाँचे सही है, पाँचे ओ सही नहीं लेबै ले। तो एक माछ कते लागै छै, सड़ि गेल। आ तू ने तोल त ई माछ। तौलिया कते किलो लेबी? 2 किलो, 5 किलो, 10 किलो? 1 किलो। हे रुके ने। 1 किलो हम नहीं बेचै छी, भागो नी। ओइ गई किलो जो ओकरा ला। 1 किलो लेबै? 1 किलो ने ते बात भरी हम छै भगले। हम दुइये पड़ा नी छै, एखन धिया पुता नहीं भेलै हमरा। ई के कर धिया पुता भेलै त? ए, घायल कतऽ हौ? हाँ, कतऽ रहतै? धरती पर रहतै, कतऽ रहतै घर? घायल तऽ तू कतऽ माछ लेबही? हम तोरा से बेसिए लेबै, से कम नहि लेबै। ले ले। क्या गो धिया पुता छौ? तू सब हमरा हैरान केने छी, भागा जा की? एहिठाम छोटका मोटका उजरका खरीकबा केने छी, माछ लिए के छौ तऽ ले, नहि तऽ जो एहिठाम सँ। ए, तू कोनो मंगनी माछ नहि दै छी जे तू ओते जोर के नहि लेबै माछ। आ तू हमरा एते काल सँ मंगनी नहि बाजबै छी से बात बुझि ले। कोरी अथी देखबै छी। नहि लेबै माछ ले, चल रे। जाइ छै तऽ जो। चल। और माछ के लेतौ, हटाउ ने। भागा जा की हम बदर खसुआ कहीं के। ई बदर खसुआ नहि बेचा दे या नहि बिका दे माछ के नहि लै हेब। अते काल से हल्ला के। केना बेचे भौजी ये? लू ना बौआ, 1000 के छै, 1500 के छै। ए, 1000 के ई माछ छै? हाँ। ओना तऽ सस्ते दै छै भौजी, अहाँके तऽ रेटे हाई रहैए ये। ये ओन्नी के माछ गलल पचल रहै छै, नहि नीक, हमरा देख छी ताजे ताजी रहै है। भौजी कंकुर लगाबै छी तऽ लाल कहाँ लगैए ये? आ लाल नहि लगैए तऽ देखियौ एहि माछ के केना करतै। अरे तोरी के जीवते माछ ये भौजी, केना दै छै ये? ई दै छै 2000 का। 2000 के? ए, खस्सियो से महग, खस्सी तऽ हजारे टका किलो दै छै। ये खांसी में जे स्वाद छै ना, हाँ। ओहिसँ लाख गुना हमरा माछ में स्वाद है। कथी भौजी, माछ में विटामिन देने छियै की? विटामिन वाला सुइया। अरे तोरी के भौजी, भौजी कनी सस्ता दाम लगा दू ने, 2 किलो लेबै। लिअ ने बौआ, 2 किलो लेबै? 2 एक किलो। हजार के दै छी, 1000 के, 2000। नहीं भौजी, उ माछ दियौ ने 500 टका किलो। ई माछ? हाँ। भाग जा मसरुआ की तोर मुंह बड़ चिकन हौ। भौजी एना नहीं करू ने, अहाँ के माछ खाइ छियै ने तऽ 3-4 दिन तक मन लागैत रहै छै जे टना टन छै। ए, 3-4 दिन तक ले मन बुझाव खाइते छी। आ, मजेदार रहै छै अहाँ के मछली भौजी, 500 टका किलो दियौ ने। नहीं, लेब तऽ लिअ, 1000 के दऽ देबै ने सब। ए, एकर तऽ रेटे हाई रहै छै। लिअ नापू आधा किलो। ये यहाँ कहै छलियै 1 किलो ले, 2 किलो लेब। आधा किलो नापू। आधा किलो एकेटा चढ़त। एकेटा नहि भौजी, कनि और दियौ ने। कनि और केना नापबै तब ने। ए भौजी और लगतै? हाँ लिअ। ए वहाँ दियौ ने भौजी। ओना नहि करू, नहि लेबऽ के ए! है, छोड़ू जाउ। एकर तऽ कनिया आओर दियौ ने। नहि लेबऽ के है तऽ नहि लिअ। आइ ए के नहि नहि एको गो छोटका फार्म दियौ ने यौ। छोटका दिअ, लए लिअ, छोटका दै छी। ना पूछता एगो इहो दऽ दियौ। ओ नहि चढ़ब, छोड़ू ना। देली नहि या दुईटा लिअ, लेबै। पन्नी में दियौ ने। पन्नी ने लिअ, पकड़ू। लिअ, आधा किलो माछ नहि लै छियै, पन्नी जियान करबै छी। अहाँ सन आदमी नहि देखने छली। लाउ पैसा। पैसा काल्हि ले भौजी, पैसा नहि छै। ये नहीं सुनू ना। पैसा नहि छै भौजी। ई बदल खसुआ कहीं का पैसा नहीं। लाउ माछ, छोड़ू। ए पैसा नहि छै भौजी। माछ छोड़ू अहाँ। काल्हि पैसा दे, मेजमान आयल छै। मेजमान नहीं आयल, छोड़ू। मेजमान आयल है। केना करी बदल खसुआ। काल्हि के पैसा देब। काल्हि नहीं, हम पैसा लेब, लाउ। काल्हि के पैसा देब, हमरा जा दियौ ने, मेजमान आयल है। बदल खसुआ मेजमान नहीं आयल है। गई म्या, गई म्या, जते गई कि अभी आई कोन बेटमारी के मुंह देखायल छलियै से नहीं जान। जते ही अभी सब भाषणे कऽ कऽ जाइ है तेना बुझाइ या मुखिया के इलेक्शन लड़ल रहै तेना के आबै छी। कोनो मसलवा तऽ हम देखबै छी।